छियै अहाँ आ तब झाड़ू लगबै छियै। एते काल में तऽ हम सब झाड़ू बना लेते रहे, सबटा झाड़ू बारू कऽ कऽ चूल्ही चुनगार कऽ कऽ बर्तन बासन कऽ आ खानो हमर लग चाल जेते रहे। ये दीदी कनी बाहर लिअ ना है। आहा हा, एको दिन लाजो शरम होइ छै मौके? आँय, बाहर लिअ ने दीदी। चारि चारि गो बेटी जन्मा लेलकै हन, जे दूगो के बियाह भऽ गेलै हन आ दूगो छौड़ी अखनो छै। आ ई पाँचमा जे छै से जन्माबै के बड्ड शौक आ केनी बहारि लिअ ने। हटू दीदी, नहि करि देबै तऽ हटू। कथी हम करि देब? अही लए कहै छलहुँ अहाँके जे जनसंख्या पर अहाँ कंट्रोल करू आओर कम करू। राठक टाल अहाँ जमा जन्मा जन्मा कऽ ढेरी कयने जेबै आ कोइ नौकर छै जे अहाँके करनी करि देत? हमरा देखियौ, एगो हमर बेटा छै आ ओकरा देखियौ पढ़ा लिखा कऽ कते हम बड़ा बनबै छी। आँय, अहाँ देखती जे अहाँके बेटी सबके ककरो गंजी नहि तऽ पेंट नहि, कोइ एगो बिस्कुटो लए तरसैया आ हमर बेटा देखियौ, जखन मन छै तखन 5 स्टार होटल में लऽ जाइ छियै, हम अपना बेटा के बैठा कऽ खिबै छियै। नीक केना छै दीदी जे 5 स्टार होटल में खिबै छै? हटू। चलू, झाड़ू लगाउ। तऽ नौकर छनि हिनकर। जल्दी करू। दीदी, हमरा बुते नहि हैत बाहर होतो। हम बाहर गे? ए, लाज शरम नहि होइए? जेना हाथ तेना बाहर अइले कहै छियौ। गे मौगी, हमरो जे छै, हमरो पेट में बच्चा रहे, लेकिन सब काम करिए। जल जल जल्दी कर, नहीं तो हम जाइ छियै जे छै से मायके बोलबै लए। जल्दी झाड़ू लगा, झाड़ू लगा, उ सब झाड़ू लगा। माये, हे देखियौ, ई मौगी फेर काम करे खातिर ए भान कोन लदने यऽ। बेमारी पकड़ लेने छौ तोरा? हटा तऽ पानि दै छी, हटाओ हटा आइया। हाँ, देखै छियै एकर जानवर सब केना छै। है जो ना ने जो ता बेटी छै। जन्माबै जन्माबै छी लाइन लगा लेने यऽ आ जे काम के आबै छै कि बेमारी पकड़ ले छौ बेमारी। माँ ओकरा एना की नहि करियै हेतै। हम? हे, एना के झाड़थिन गई कर। काम करे जन्माबै छी जन्माबै कोन नहि छै, लाइन लगा मार रहे अपना से गेल रहियै डॉक्टर साहब, हमरा मन जे पोता दे, पोता हेतै, एहि बेर पोता हेतै, लेकिन हो बेर बेटिए हो बेर। गर्भ में फेरो बेटिए हेतै। हाँ, बेटिए के लाइन लगल। आ बाबूजी जानै छथिन, एकटा दीपल करनी एकटा घर के काम काज नहि करऽ एकरा चाहै छै। भर पर रहै छै। हाँ, भरि ई दिन की हम काम छै? हम खाउ के जन्माबैत रह आ ई सब खटैत रह। बानी पकड़ि लेलकै, बानी पकड़ि लेने छै। अरे, अपना से गेलियै डॉक्टर साहब लग में जे मतलब जगह बेटी है तो सफा कर देब, लेकिन वो एकटा डॉक्टर साहब के पास सबके एकरे कोइ मारियली, एकरे कोइ बेटा के जे हूँ हूँ करेला। ई कोन लक्षणी है? अलक्षणी सब नहि तऽ केना नहि मारतै? सब आँय? नहि तऽ सटा मुँह केना लगै छै? मुँह माय माय करे लए आबै छथिन। मार के भगा भगा तऽ भगा भगा। की भेलो मायके? कथी लए एना कनै छी? कोढ़नी नहि तऽ लाइन लगा लगा देलियै। कथी भेल? जन्माबैत आयौ, जन्माबैत और अहाँके घर वाली एतेक आठ जोड़ देखियौ, अट्ठी से गाड़ि देलकै हन माइक। यौ, की हमरा काम होइ बुझा छै? दिअ भौजी, बुझलियै? पहिले ओकरा से बुझा दिअ। सब हम बुझै छियै। तो दुनू प्राणी या धानिए ओझा जनबाइए मना रहबी, राजकाज में खटतो की? तू तोहर नौकरनी छ। हाँ। नौकरनी। एगे ओना किया बजै छी माय तू से कह? तोहर बो कोनो काम पेट में दुखाय। तोहर हम कोई नहि छियौ गे, तोहर बेटा नहि छौ, तोहर पुतोह नहि छियौ। छुतो। यौ, खेलाड़ बौआ, सुनू। आँय, अहाँ हमर देवर छथिन। यौ बौआ, देखियौ, अहाँके भाय बाहर में छथिन। आइ तक हम जे छै से माय के गंगा समान मानलियै, लेकिन अहाँके घरवाली कहियो मानैया? हर समय हमरो गारि दैत रहैया, कहियो बड़ दियादनी नहि मानैया। यहाँ के तऽ आबिते आबिते एगो बेटा भए गेल। यहाँ गंगा जोका मानियो, जमुना जोका मानियो, हमरा भगवान चारिटा बेटी देने छै तऽ की करबै? बेटी आ बेटा सीधे तऽ कहै छै कि काम नहि करतौ। जेहने मन तेहने फल आ जेहने घर तेहने दुल्ही आ तेहने बर। ए, ओते छिड़िया के नहि बोलू। ठीके हमरा तऽ पसन्द कहै छै। कथी छिड़िया ये, के? ठीके कहै छौ। हमरा हमर धिया पुता नहि पसन्द छौ तऽ अलग कए देबल, हम अलगे मे रहबै। हटा। हमरा यहाँ भी हमरा यहाँ भी घरवाली के गाड़ी हमरा सामने मे मारै छै, हमरा एकरे बर्दाश्त टा नहि हेतै। घरवाली ए, छी। हमरा धिया पुता देख के जेना जरै छी ने माय, वएह धिया पुता ने समय मे तोरा तेल लगेतौ, सेवा करतौ तऽ कहने रहियै। बेटा घुरि के नहि आबै छै ककरो सेवा करे लए, बेटी रहै छै गे दिया। सेवा करी ला जनमल छी, तू नहि करबी? हमरा तू करबे ने करै छै, हमर धिया पुता के करबे ने करै छै, हमर घर अरे, तू केकरो बेटी रहंग ना आय, तोरा उधर से बेटा भेलै। एतऽ पुतहु सब छै तऽ एहि लए कथी करै छहक किया एहि तरफ से बाप मातल सुन आ बाबूजी चुप सात बहिन की होइ छै बाजि रहल लक्ष्मी छथिन? सरस्वती भगवती दुर्गा सात बहिन होइ छै ने हाँ। जनमे ले आ सबटा के खड़ा कए दिया आ सबके सिया ने तऽ एकटा के भसरा मुरई के दरी नहि लिअ पड़ै छै माय मुरई अपने हेते मोटा हो चाहे हेते मोटा। आहाहाहा, हेतेक मोट खाइ छै चुप तऽ मोट कते की हमरा करू जिंदा बा। ए बेटी वाला जे छै नहि टैबलेट करतै छाड़ि हमरा करू गौरिया आ काम, सुनू नहि करतै, बेटा चलू। वाला टैबलेट आनि कऽ खिला दियौ हाँ, आब खिला देबै नहि करतै काम नहि अच्छा करतै। बात कहि दै छै माय कहि दियौ, कहि दियौ। बेटा चलि जेतै ने बाहर कमबै ला तऽ पुतहुए सके आशा हाँ। लगतै बेटा नहि काम देतै उजट की काम नहि देतौ माय तू बेच जाओ ने। खाली बेच के अभी अभी नहि तऽ नीके ओकरे कहै सब छह जगह ओ तऽ भगवान के महिमा जगह में पार बेटिए दै छै तऽ बेटा कतऽ से आ लाओ? जाओ जाओ कतऽ से काम दे हम अपने हाँ, साउस सही के सेवा आज करे ला करब। हम अपने काज मुँह चोगा के मुँह के पेट में दुखाइ छै गे जनमेली उ पेट में दुखाइ छै। जनमेली कोई लिया कतऽ से लाबी बगुला आ जाओ ने हाँ, किया घर के छै के घर सोई वाली घर में नून चटा के मार दे आइ रहिए तऽ माय काना दियौ नहीं रोदना करै अरे छै सुन ने की ठीके कहै छै आ की करबै किस्मत के लिखल छै अपना से बना कऽ नहि ने लै छै भगवान दै छै आ मारिए पिटिए कऽ की करबै हँ अपना से बना कऽ लेतै ई बात तऽ ठीके छोड़ो कहलियै कानै छै कलपै छै ओकर धियो पुतो देखो जितना भगवान दै के हेतै ओकरो देतै बुझलहक? बाबूजी जे एगो बात कहलखिन जे तू जे बेटी रही ककरो तने तोरा कोइ से बेटा भेलो आ तोहू आ तो ककरो जे छै से- बेटी रहता ने हमरा घर में आयल ई बात तऽ ठीक बात तऽ सही कहलकै बाप रे हम बहुत बड़ा गलती नहि नहि केलियै। दुख दऽ ककरो आइ माय जहने महिला दुख हम काटलियै आइ तेना बेटा और किया रे बेटी बच्चा में माय बेटा और बेटी में कोई अंतर ना नहीं छै सुन ने चारि नजर जेतै ने चारिटा जामे हेतै सही है, तोरा सही कहते बड़की मैया छी हाँ, से गोर तऽ- लगले तऽ चारिटा से तऽ जामे हरदम हमारी आ तोरा बेटी तऽ कोखमे बेटी छौ ने हरदम बड़की मम्मी हे, नहि बड़की दुख मम्मी दऽ। कहैत रहै छै कानै छलै तऽ ओकरो तऽ हमही ने अरच परच के घर केलियै ठीक छै मम्मी चलो हम जाइ छियै आइ दिनसँ आइ आइसँ हम ओकरा दियादनी कखनो नहि समझबै भनसो नहि हम करऽ बहिन दियौ। हम बहिन समझबै हँ, हीरो जाउ। हीरो काम नहि नहि करऽ मम्मी हम दियौ। सब जाइ छियै हम अपने करबै जहने बेटा में दर्द तेहने बेटी में दर्द सहिए कहै छै बराबर और- हम एकरा लए के जाइ छियै खेत दिस बुझलह ठीक छै, हे, जाउ। कनिया तू बैठ हम ही करबै सब हम सब जाइ छियै आ इएह बेटी दऽ कऽ आ दमाद कानै लगेबै छै। हमर बेटा बाप भेलै के गेंच पकड़ के कानै ठीक छै मम्मी हम जाथिन आब जा। कुछो नहि हम कहबै जा। नहि कहियो किछो हमहूँ नहि करऽ देबै भीरो हेरो काम।